कतऽ चलि गेलै ई आदमी एगो तऽ ई समय केहन भऽ गेलै जे किछु समझेमे नहि अबै छै कतऽ देखऽ जइयै कहलखिन बाड़ीमे जाइ छी बाप रे ओहि दिन जे खस्सी चोराबऽ गेल रहियै हमरो मति भ्रष्ट भऽ गेल रहै हम अपना घरवलाके सङ्गे सङ्गे चलि तऽ गेलियै हे दोसर आदमी रहितियै खस्सीवला तऽ केस फौजदारी कऽ दैतियै थाना फौजदारी बजा लैतियै हमर घरवला तऽ जेल चलि जैतियै लेकिन ओ भले आदमी रहै जे हमरा घरवलाके काने धऽ कऽ उठ बैठ करेलकै आ छोड़ि देलकै इंसान रहितै ने नहि तऽ दोसर रहितियै चण्ठ मुण्ठ आदमी तऽ हमरा घरवलाके जेल पठा दैतियै हम ककरा लेके रहिती अकेले मोनो नहि लगै छै एहि लॉकडाउनमे कामो काज रहितियै तहन बेचारा भरि गाँव घूमि घूमिके अबै छै काजो नहि कतहु भेटै छै अच्छा अबै छै ने तऽ कहै छी कि कतहु जाउ काज ढूँढै काज कतहु ने कतहु तऽ भेटबे करतै आ ऊपरसँ ई मेघ पानि जे पड़ै छै से अलगे दिमाग खराब केने छै एहि मेघ बुन्नीमे तऽ आरो जेहो काज भेटयवला होतै सेहो नहि भेटतै की करियै नहि करियै की भेल यहाँ पर आके बैसल छी चलि एली हँ कतऽ गेल छलियै एम्हरे गेल छलियै कनि काम काज के तलाश मे कतौ तऽ काम काज लगै नहि है तऽ सुनू ने कहलहुँ हँ कि जे काल्हिखन जे गलती हमसभ कयली ने से दोबारा जीवनमे नहि करब हँ चोरी उरी नहि करब भले भूख मरि जायब लेकिन चोरी नहि करब अहीं कहू खस्सी जे हमसभ चोराबऽ गेल रहियै उहे आदमी रही इंसान जे अहाँके कान धऽ कऽ उठ बैठ करा के छोड़ देलक नहि तऽ दोसर कोइ जे रहै तऽ अहाँके कान धऽ कऽ उठ बैठ की करबेबै तऽ अहाँके तऽ सात गदहाके मार मारबो करैत आ तकरा बाद थाना पुलिसके बजाके अहाँके जेल पठा दैत हम ककरा सही लेके कहै छी। रहिती हम तखन से ने सएह सोचै छी आदमी लेकिन नीक छलै ने आदमी बड़ नीक छलै सुनू ने हँ कहलियै कि ओकरे ओतऽ जैती अहाँ हँ हँ। आ कहितियै कि जे ओकरा दूरा पर कते माल जाल रहै तीन गो तीन तीन गो चार गो चारि टा गाय गाइए है रहै एगो मशीन है ट्रैक्टर है सब हँ। कुछ है ओकरा पास बोर्डिंग है हँ आ ओकरा ओतऽ ने किछो पाइ पर अहाँके जे नौकरी पर राखि लेत तऽ किछु ने किछु आमदनी भऽ जैतियै की आ सब दिन ई मुसीबत रहबे टा थोड़ी करतै हूँ। की समय बदलबे करतै तकरा बाद दोसर जगह काज ढूँढ लेब ठीक ठीके छै कहै छी तऽ जाइ छी हम की हँ जाउ ओतऽ पर जाके कहबै कि हाथ सब जोड़ि के जे हमरा से गलती जे हँ। भेलै से भेलै हमरा काम दऽ दिअ हँ हमरा बाल काज बच्चा पर सब रख लिअ हँ बहुत भूख है एखन भूखे ठीक छै, मरे जाउ। बाल बच्चा सब ठीक हम जाउ जाइ हम छी घर जाइ छी की जाउ हँ ठीक छै जाउ शाममे हम आयब ने काम उम कऽ के कुछ लऽ के तब खाना उना बनायब ठीक छै जाउ रामलाल चा था हो हो रामलाल चा हाँ, के छी रे हम छिया अखन बाहर आब न कुट्टी काटे छे र रे कनि आब न हाँ की बात कहलियै कि ओहि रात के चोरबा छी रे हाँ हमरा से गलती भऽ गेल आब चोरी के लेकर हमरा बहुत अफसोस भऽ रहल है बुझलह जे हमरा चोरी नहि करैके चाही लेकिन की करती के मजबूरी छलै ने ताहि दुआरे मजबूरी के चक्कर में बुझा में एते केलिए अच्छा नहीं कोनो बात आदमी जे छै ने बौआ हाँ अपन गलती के पश्चाताप कए लै छै तऽ ओ इंसान होइ छै ठीके बात छियै चोरी नहि करबाक चाही परिस्थिति खराब छै समय साल तते ठीक नहि छै अलग बात छै लेकिन कर्म करऽ पड़तै ने रे तऽ उहे दुआरे हम एलियै हन अहाँके पास बहुत आशा लऽ के बुझलियै कि हमरा किछु काम उम करै लए दऽ देती तऽ काम उम करती तऽ किछु दाना पानी अनाज उनाज होतै दूगो रुपैआ देती तऽ हम बाल बच्चाके परिवार सबके पाइसती पोलती हाँ आब आया ऊँट पहाड़ के नीचे मुंह ने लटका हंस हंस रे देबै अहाँ काम ए मतलब दादागिरी के साथ काम ले लियल छी नहि उहे कहली कन हमरा डर लागे है एखन तऽ काम करे वाला के काम के नहि देतै दुनिया में? मतलब दाना मेहनत कऽ के खेबै, बोनि कऽ के खेबै, लेकिन हम चोरी आइ के बाद हम नहि करबै। चल ठीक छै। महीना के कते पैसा लेबी? तू जे देबह से हम राखि लेबै। महीना के 9 मन धान देबो, खाय लए देबो, लता कपड़ा देबो। ठीक है, तू जे देबह से हम राखि लेबै। अरे कमती में धान हेतो तऽ धिया पुता के चाउर तऽ हेतो, भात दालि तरकारी तऽ खेतो। हाँ। एबरी दाबी तोहर दिमाग घुरलो, खसी तसी फेर खोल के हमर नहीं ले जबी। नहीं, उ सब नहीं करबे, कान पकड़े छो, चोरी हम नहीं करबे, चोरी वाला धंधा हम नहीं करबे। तो काम सब बता देता ना की सब करे के छला, ये से हमरा रख ला। अच्छा, बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। या चले नहीं या। सबसे पहले तोरा हमरा गाय के खसी आर के सेवा करे पड़तो। हाँ। ई जे छै से कुटी काटा मशीन छै। कुट्टी काटा मशीन? हाँ, एकरा हे जे चलबे वाला छै, हे हे ई वाला? हाँ। ई के कथी करबै? एहिमे देबी कुटी कतन निकलते। ले चल तोरा काम पर हम देखाबै छौ सिस्टम। या ई छै काटे वाला मशीन। काटे वाला नहीं, हम काम करे ले लिए ना, जिंदगी हमार बहुत प्यारा है। अरे हम मरब काटे ना। वाला लोग का काटे वाला नहीं चेरी बकले ला। तो कुट्टी काटे वाला, कुट्टी काटबी तब ने गाय माल के खिएबी। ओ कुट्टी काटे वाला। और तोरी ढोल चमक लगे छौ। घास जे से नहीं देखे जे इनका घास देते तो काटते हो कतन। ऊ पकड़। ई वाला। हाँ, ओकरा घुरा घुरा। देखै छी कटै छै ना? हाँ, कटाई है। हाँ, बस सीख गेली तू, चल। अरे मान ले टैलेंट आदमी के कनिया मान ले हिंट्स दिया पड़ै छै, बुझली? हाँ। ई भूसी भेलो, एहिमे से जे छै से भूसी ढकिया लगा देबी, ई काटि के देबी, चोकर आरू छै ई सब छीट के देबी, गाय खेतै। या हमर गाय जे छै, तोहर नाम कथी छौ? मंगला। मंगला? हम्म। वाह रे वाह। गाय जे छै दिन में 2 बेर स्नान करै छै। दू क्या बेर करै छै? 2 बेर। Very good Mangla, is very good man. ए मुंह पर धुइया जोगा मुंह क्या करै छियै? अच्छा अच्छा, हाँ, 2 बेर स्नान करते ना? जी। हाँ। 2 बेर स्नान करै छै। हाँ। टॉयलेट के कते बेर जाइ छै, कते बेर जाइ छै? बाथरूम एकर बनेने छियै? जी। या ई जे भेलै बड़का गाय। हाँ। ई जे छै से तोरा 4 बेर स्नान करै छै मोटर से। मोटर से की कल जी। चलाबे पड़तै? नहीं, कल चला के नहीं, मोटर से। अच्छा। आ ई जे बात दाँत खोल के ला जेबी, एकरा जे छै से मास्क लगबऽ पड़तौ। कोरोना के टाइम छै ना? हाँ। मास्क लगा देबी, एकरो लगा देबी, आराम से टहले बुले का आनि का आ ओहिना कुटी काटि के दिए पड़तौ, बुझली? तऽ हम जेना जेना कहबै, जे जे कहबै हम सब काम करबै, लेकिन मरखंडी नहि ने गाय सब? नहि छै मरखंडी, ई सब दुनूटा छै श्रीखंडी। ओ, कहीं मार तोड़े तऽ कहीं डाँड़ हाथ तोड़ि देतऽ। नहि, डाँड़ हाथ नहि तोड़तौ। आ सुन, हाँ। लार के टाल छै दुरस में, उधर बाद में। हाँ, ओतऽ से लार आनऽ पड़तौ। आ गाय के जे छै अखनी दोहे वाला सिस्टम नहि छै। अच्छा। गाय दुहा लै छौ ना? हाँ, दुहि लै छलियै कनी कनी। दुहि लै छलियै ने, होइ छौ कि ने? नहि। नहि छौ? भूलि गेलियै। अखन तोरा सिखा देबो। और खाना कै टाइम खाइ छी? खाना तऽ 2 टाइम खाइ छी। धिया पुता कै टाइम खेतौ? धिया पुता तऽ हर हमेशा ओकरा भूखे रहे लागल। तऽ तकर जिम्मेवारी हम नहि लेबो। एहि मास्क लगा पहिना। चल आब जे छै तोरा ई कथी है? ई छै काँड़ि। ओहिमे का हमर गाय जे छै से दिनमे सुबह आ शाम दवाइ पियै छै। ई दवाइ पियै वला ई चम्मच भेलो। ओ एना बोखार का, हाँ, एना का मुँह मे कदे ढरका दे। कहियो काल सर्दी जुकाम गायो के होइ छै। हाँ हाँ। बुझली ना? हाँ, बुझि गेली। की बुझि गेली? मतलब दवाई पियावे वाला ई कारी है। चम्मच चम्मच। चम्मच। हाँ। हाँ। चल ठीक छै। कनिया से सलाह तलाह कए के आयल छी? हाँ, कनिया से हम बात उत कऽ के आयल छी। कनिये हमरा भेजलकै हँ जे अहाँ देखी। बड़ नीक आदमी छियै, काम पर आयल। हमरा एकटा नौकर छै, ओकरा हम हटेबै। हाँ। अगर तू बढ़िया से काम केली तऽ तोरा पेंशन भेटतौ। ठीक, हम बढ़िया से एकदम ईमानदारी से हम काज करब। दुर्गा पूजा हेतो। हाँ। आब आबि रहल छै दुर्गा पूजा, तऽ तोरा एकटा बढ़िया जूता कीन देबो, मतलब एहिमे काम करे वाला। हाँ। एकटा बरसाती कीन देबो। हाँ। एकटा छता कीन देबो, घर आबे जाय लए ठीक रहतो, बुझलिए? हाँ हाँ। आ सुबह शाम जे छै से हमरा कनि जाँता पड़तौ। ठीक, हम जा देब। देह है ना जाते के है। तऽ तोरा कथी कहै छै, दालि धरती के जानि देला। अच्छा ठीक है, हम ओहो कह देब। कह नहि तहन। अच्छा चल, तोरा पहिने नाश्ता कराबै छै। कए दिन से नहि खेने छी? 2 दिन से नहीं खेलिए। चल, चूड़ा मुरही खेबी ना? हाँ। कनियो ले जेबी? हाँ, कनि कनियो ला दऽ देबै आ धियो पुता ला दऽ देबै तऽ तऽ ठीक। कनिया बिसरि जाइ छी, तब कहै छै अपन पेट भरि गेलै, भए गेलै। नहि, कन दऽ दियौ पानि के मोटरी में। चल। हाँ, लेकिन एकटा बात, अगर हमरा संगे धोखाबाजी केली तऽ एहिठिना से हमरा बहुते नेता तले के फोन छै, तोरा हम अंदर करबा देब। नहि, एहन काम हम नहि करब कहियो नहि, धोखाधड़ी नहि करब। चल, तोरा हम चूड़ामणि दै। चल चल। नमस्कार दर्शक बिन, हम छी ललिया। देखियौ, इंसानके जिंदगीमे ने बहुत अइसन परिस्थिति अबै छै जे झेलऽ पड़ै छै। तऽ ई लॉकडाउनमे हमर सबके परिस्थिति किछु अइसने भऽ गेल छलैए जे हमसब चोरी चपारीपर उतरि गेल छलियै, लेकिन ई गलत छै, अइसन नहि करऽके चाही। अगर समय बुरा चलि रहल है तऽ अहाँ जियैके कोशिश करू, एहन नहि कि अहाँ हिम्मत हारि जाउ। जियू, मेहनत करू आओर कतहु ने कतहु अहाँ काज जोबै तऽ अहाँके भेटिए जायत। मेहनत करब, कतहु ने कतहु अहाँ खुश रहब। और समय से ज्यादा आ नसीब से पहिने किछु नहि। किछु नहि भेटै छै, सब कुछ अहाँके समय पर भेटत। अगर जिंदगी में अगर सुख करबै तऽ दुखो अहाँके भेटत। सुख दुख तऽ दुनू भाई है, जिंदगी में हमेशा आबैत रहत, जाइत रहत। आ हमरा नहि तऽ चोरी नहि करब, मेहनत कऽ के खायब। धन्यवाद। आ दुख से कतहु घबरायके नहि चाही इंसानके। नमस्कार। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।